बाबू छौ कमर चल गेलै बाबू से नहि छै बूढ़ा भर सब भर टहलल फिरै छै बाबू छौ काकी यै हाँ हमरा बाबू के देखलियै हाँ ये बौआ देखली तऽ आब ओन्ने बकरी चरबै है उमर चलबै छै हाँ ओन्ने गेल हन बकरी चरबे ठीक छै ठीक छै जाइ छी बाबू छौ बाबू छौ बाबू बाय बाबू रे की भेलो रे जुलुम भऽ गेला बाबू रे कथी जुलुम भऽ गेलै की कथी आइ बड़का हे देख भऽ गेला बाबू बड़का हार्ट अटैक भऽ गेलै हाँ, हमरा कन्या के मिर्गी उठि गेलै। तोरा कन्या के मिर्गी आबि गेलौ ओ मिर्गी आबि बाप रे गेलै बाप ई कहिया से तोरा कन्या के मिर्गी आबे लगलो रे आय हौ दैबा हौ दैबा जुलुम भऽ गेलै बड़का जुलुम भऽ गेलै एक तऽ एहि छौड़ाके बियाह शादी नहि होइ छलै कोना कोना कऽ कऽ एकरा बियाह शादी करबेलहुँ आ तकर बाद मिर्गिया कन्या मिल गेलौ तोरा आय बाप रे बाप बाबू आब केना रहबै हम रे केना अभी सब ठीक भऽ जेतै हम छियौ ने आय चल चल तऽ हम ठीक भऽ देखै जेतै बाबू हाँ चल चल बाबू चल चल बकरी के छोड़ बकरी के छोड़ बाप रे बाप चल ने बाबू, जल्दी। बार बार आय, चल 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 तऽ देखै छियै हे भगवान बाबू जल्दी आओ। कहाँ हो चल ना तका रे छा तका बाबू तका के लागल छै भाई ई तऽ अजबे किसिम के कर रहले रे भाई मारो भाई ई कोन मिर्गी आबि गेलै एकरा आइ तोर बहिन। हट ना रे मुँह लागल छै। हमरा पूछे जे कनि बढ़िया तऽ पूछब ने बाबू पूछब ने तऽ कियाकि हम पुरान आदमी छियै हट हट रे हट कनिया अहाँके कहिया से मिर्गी आबैया बाबू बचलो बाबू बचलो मारबै कनबे ला छिप लेलहुँ केना नहि तऽ हमरा थुथने तोड़ि दैते ई तऽ बचलो बाबू बचलो रे हम अखन मरलहुँ नहि जिंदा छी बचला बचला केने छै बाप रे बाप बौआ हाँ बाबू कहलियो तोरा कन्या के मिर्गी के शिकायत नहीं छौ बुझले हाँ। ई तो अजबे किस्म के कह रहल छौ हमरा बुझाइयो तोरा कन्या के भूत देने छौ भूत देने छै हाँ आय हमरा कन्या के भूत देने छै हाँ तोरा कन्या के भूत देने छौ कियाकि मिर्गी के लक्षण रहितौ तऽ एना नहि करतै जे भूत धेने छै तें हाथ पैर भाजै छै आ लोक के चिन्है नहि छै ए बाबू हमरा कन्या के भूत नहि धो सकै छै ए भूत नहि धेने आओ तऽ ओनाहिते हाथ पैर तऽ हमरा पूछो जा बाबू हाँ तऽ पूछी ये ये भूत देने ये बौआ बौआ बचिया रे बचिया मुंह फोड़ दी ता बच हाय देखली हमरा बात के तोरा विश्वास नहीं हो चलो आय अपने से जाके पूछली तो पता चललो ओ पता हमरा तो चलो लेकिन ई सब कर देलको डिलरवा के बेटा मंगला कर देलको हन आय ये भूतिये कन्या तोरा कपार में साइट देलको साला के जिंदगी भर ई भूतिये कन्या के लगे कहिया तक झेलत रहबे रे आय तब आ जाइ छै एकरा से तोरी बहिनी हम छोड़े वाला छियै ओकरा अखन ते जाइ छियै ओकरा उल्हन उपराग दै छियै अखन ते हम दै छियै की बुझैया मंगला हम आबि रहल छियौ हम आबि रहल छियौ राम नारायण बाबू की कहलियै अहाँके साढ़ू के बेटा है हाँ हाँ अरे ओला कोई दिक्कत नहीं है हम एते के शादी बियाह कर लेते अहाँके साढ़ुओ के बेटा के शादी बियाह करा दे की कहलियै लड़का कना है अरे कना है तऽ की भऽ गेलै ओकरा चश्मा लगा देबै आ जखने लड़की वाला देखे ला एतै तऽ कहबै चश्मा नहि उतारे ला चश्मा पहिन नहीं रहतै पता थोड़ी चलतै लड़का कना है कि देखै है हाँ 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 अरे ओहिके चिंता नहि करू ना भऽ जेतै हाँ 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 एकदम एकदम बात कऽ लै छै लड़की वाला से। फाइनल भऽ हे जेतै। मंगला पहले हमर गप सुन बाप तऽ दिल रे करैत करैत भाई टिंगा बिदर फुलबारी आ गेलो आ तू लोग के झूठ झूठ सकर बाजि बाजि के ककरो बेटा के बियाह करा दै छी ककरो बेटी के बियाह करा दै छी आ आ तेहन बियाह करा दै छी साला के जिंदगी भर के लिए के गला में घेघ बना जाए हौ शादी बियाह करनाइ कोनो गुनाह नहि छै पुण्य के काम होइ छै पुण्य के आ जब तक कोई अगुआ लगुआ भिड़तै नहि तब तक बियाह शादी केना होतै आइ काल्हि में देखै छा केकरो घटक आबै है जल्दी रिश्ता नहि फाइनल होइ है, तें दुआरे जब तक लोग ने ओकरा पीछे लगते तब तक बियाह नहि हेतै। है तऽ एने बियाह करेतै लोक रौ, एने बियाह करेतै। एने बियाह करेतै। हमरा बेटा के बियाह जे करा देले ओ भूतही कनिया पकड़ा गेल। आँय, आ ओ भूतही कनिया के लऽ कऽ हम भूतही जिंदगी भरि कनिया झेलू। पकड़ा गेलै? है ई की बजै छ तू हो? हम सही बात बाजै छौ, अगर हमरा बात पर यकीन नहि होइ छौ तऽ चल अपना दृष्टि से देख ले। तोरी लड़की तऽ नीक छलै कन, अचानक ओकरा केना भूत धरे लगलै? अच्छा, अचानक केना भूत धरे लगलै? आँय, चल हम तोरा देखबै छौ। अच्छा ठीक है। कान मारे तोरो टोपी से घघराए गोरी। अरे तोरी केकर फोन आबि गेलै? हेलो। हेलो। अहाँ के बजै छी? हम अहाँके प्रेम का पोपो बजै छी। ओ पोपो गे धोछी गे निबझानी, आय विवाह शादी कऽ के ससुराल चल गेला, एक बार हमरा तू खोजले? शादी कऽ के चलेली तऽ की भए गेल यार, अखनियो अहाँके लिए हमरा दिल में एते जगह है जे कुछ कहे के नहीं। अभी अहें के नाम से हमर दिल धाक धाक करैत रहै छी। हाँ तोरा करेजा धक धक करे हौ आ हमर करेजा धक धक नहीं करे है का? आय शादी विवाह कऽ के तू चलि गेला आ तोरा चिंता में हमरा बुझी जे शरीर में सोग पीड़ा भऽ गेल। आय हमरा खातिर कनिको तोरा अथी माया दरे के नहीं हौ का? आय आना एक दिना भेंट करना हमरा से। ये अहाँ से भेंट करे दुआरे हम भू धरे के नाटक केलिए ये, बुझलिए ससुरा में जे ओहू से हमर घर वाला आ हमर ससुर हमरा एतऽ से नहिरा भेज देते तब ना हम अहाँ से चोरी चोरी छिपके छिपके अहाँ से मिलबैया आ फिर ताजा ताजा फिर वह मौसम रहते दुनू कोई के चोरी चोरी मिले। अरे बाप रे बाप की मजा दैये, हमरा तो मन करे अहाँ से कखन मिलू। आ याद कर जहिया कुमार छे लगे आ शादी से पहले हमार छे लगे, कते सपना हम तोरा खातिर देखने रहियो, लेकिन हमरा सपना के तू जे चकना चूर कऽ देले। कहलियौ कहिया नैहर होबै छै तू? ये देखियौ ना अहिना तऽ काल्हि हम चलिए आयब, समझलियै? हमरा वहाँ बगैर नहीं रहल जाइए, हमरा तऽ मन करे कखन हमर ससुर हमर घर ला यहाँ से भगा दे जे हम वहाँ से जाकर मिलो। बाप रे बाप। आ आ तोहर हम इंतजार कर रहल छियौ का, खेत में खलियानी में आम के बगानी में फिर से मोहब्बत के हम शुरू करबै फिर से। सुन कथी कहै छी, बुझ पड़े हमर ससुर हमर घर वाला आबि गेलै, जल्दी रखै छी फोन। राख। आउ, आउ, देखियौ, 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 अहाँ कहै छलियै हमरा बात के सुन। अरे तोरी में पहिले तऽ ई एहन नहि छलै, कते सुन्दर छलै ई। ई अचानक एकरा की भऽ गेलै? अचानक की भऽ गेलै? अब देखियौ ने अहाँ पतिया नहि छलियै हमरा बात। दाइ पोपो, हम तोहर मंगला मौसा। मौसा दाइ हम ही न तोहर बियाह करेने रहियौ। देख दाइ एना नहीं कर, चुनालाल बाबू देखै छी हमरा बेइज्जती कर रहल है। बेइज्जती नहीं करा था की करब? दाइ केते तू हमरा गैर मैर सुनेबे? आँय? हमर इज्जत राख, हमर पाग के लाज बचा, हमर पाग के लाज बचा दे। कहलिए कि पाग के लाज राख, ई त पागे हमरा माथा पर से उड़ा देलक। आब देखलिए, आँय? कहै छलिए ओनाहिते कहै है। देखलिए, कहलिए यहाँ पाग के लाज बचबै ले, एके फाइट में पाग उड़ा देलक अहाँके। चुनालाल बाबू, हाँ। घबराउ नहीं, घबराउ नहीं, पता लग गेलै, पता लग गेलै। पता लग गेलै? हाँ। की? एकरा भूते देने है, एहि दुआरे कि आन दिन आबै छली तऽ लोटा लऽ के पानि पिए ला दै छल, हाँ। आइ हमरा फाँकि मारि देलक, पता चलि गेलै। ओ, पता चलि गेलै एकरा भूते एके देने। फाइट में यहाँ का पता चलि गेल नहीं? हाँ, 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 पता चलि गेलै। आ हम कहै छलहुँ तऽ हमरा बात के विश्वासे नहि करै छलियै यहाँ। हम की जान गेलै, आइ हम देख लेली। कहलहुँ कि चुनाल बाबू, हाँ। एकरा जे है ना कुछ दिन के लिए जे है नहिरा जाय दियौ। नहिरा? हाँ। है नहिरा किया जेतै ई? हाँ। अरे एकरा जे है ना झट लग गेल है, हाँ। बुझलिए? एकरा नहिरा में एकटा बाबा है कन, बहुत अंतर्यामी है कन, मठ पर बैठल रहै है। हाँ। तेकर भजाय ल जेतै, ओकरा से देखा देतै, झाड़ फूक करा देतै, हाँ। तऽ भूत ठीक भऽ जेतै। ओ तऽ ठीक भऽ जेतै? हाँ, भूत एकरा शरीर से निकलि जेतै। तऽ ठीक छै, चलू चलू। अरे साला ई हरा संग के रख राई। की भेलो बाबू, की तोरा अंगना में, अंगना में छोड़ के गेल छियै कनिया के देखभाल करी। पानि बगल के कनिया तऽ के गेल छलै आनै ले? मरबै भूत पानिओ मांगे रे। ओ। ओ भाई, ई की ओ चुनाल बाबू पानि नहीं मांगे है, खानो मांगे है। दुनिया देखै छियै कतऽ से कतऽ गेलै। पहिले 1G छलै, तब 2G एलै, तब 3G, तब 4G आ 5G। तऽ रहते भूतो सबके देखै छियै धीरे धीरे जे डेवलप भेल जाइ है, बुझलियै? ओ भाय, हम तऽ पहिला बार सुनलियै कि भूत मांगि के पानिओ पिए है। आँय, बुझक तऽ, लेकिन जे बात है कुछ रहे, अहाँ कहलियै एकरा नहिरा लऽ गेलै, ठीक छै, लऽ चलू। है तऽ हम कहाँ भागि रहल छी, हम तऽ जाय लए तैयार छी। माँ। हँ। कहलियनि कि चानी पर तेल धऽ कऽ रगड़ि दियौन। नहि, की करब, कते सेवा अहाँ करै छी से तऽ भगवान अहाँके सबके सामांग दिया बेटा साके। आब की करब, बहुत कैली समा अथी। केना नहि हिनकर सेवा करियनि, हम हिनकर पुतहु भेलियनि आ इहो जे छथिन हमरा बेटी जकाँ मानै छथिन, तऽ हम हिनका माँ नहि मानबनि? आँय। हँ, बहुत सेवा कैली कनिया यार। आरो के घरमे देखै छथिन माँ, सास पुतहुमे कनि कनि बात पर जे छै टोना मानी भऽ जाइ छै आ घरमे दरार भऽ जाइ छै, लेकिन हम तऽ कहै छियै कि अहिना अपन सास पुतहुमे जे छै प्रेम बनल रहए आ केकरो नजर नहि लागै। ये माँ। हाँ, यहाँ सास पुतहु मिल के प्रेम बनबैत रहू, अतः हमरा तंग तबाह केने रहू नहीं। प्रणाम। प्रणाम मौसा जी। की भेलन है? की प्रणाम हमरा करै छी? हैं, की प्रणाम प्रणाम करै छी? करैया हमरा। हम तऽ शादी बियाह करेलहुँ कि दुनू के घर आबाद रहे, आइ तऽ बर्बादी पर तुलि गेल है। की भेल? अहाँ सब केहन छी, ठक फुसला के हमरा बेटा के कपार में कथी ला साटि देलहुँ अपन बेटी के? अरे की भेलन जे बात बुझते? बात की होते, बहिन। जाहि समय में बियाह करेलिए ताहि समय कते नीक रहे लड़की, आ बियाह होइते माता जे एकरा भूत धरे है, ई भूत खेलाइ है खूब। हाँ। भूत धरे छै? तब की। लेकिन आइ तक तऽ अपना आर के एते एहन हमरा तक आरके तऽ के घर पर- माथो नहि दर्द भेलै, तऽ ई भूत केना खेलाइ लगलै? हे, माथो ने दर्द भेलै तऽ हम सब झूठ बाजै छी अहाँके? आँय, झूठ बाजै छी? एतऽ आबि के गोर लागे लागल सबके तऽ बुझै छै नीक है। हाँ। हमर दाइ, एम्हर आउ, एम्हर आउ। भाई ओतऽ दोसरे नाटक करैया, एतऽ आबि के सबके गोर लागैया। की होइ आइए दाइ, अहाँके तऽ एतऽ कहियो किछु नहि होइ छल आ ओतऽ जाकऽ ई कोन भूत भकाल अहाँके धरे लागल? ये भौजी, हम की जाने गेलियै हमरा कथी होइ छै। इएह सब कहै छै जे भूत होइ छै, हमरा नहि पता है। देखियौ, कहे केना हमरा नहि कोनो पता यऽ। हाँ, अरे एक के फाइट मारलक कि हमरा तो थुथना तोड़ देल। हाँ, एकरा एक फाइट मारलक, सोचे पाग नीचा कऽ देलकै। हाँ, हमरा बेटा के से एक फाइट बैठा देलक। हाँ, आ कहे केना हमरा कुछ नहीं मालूम यऽ। समाज कहली कि जेकरा देह में भूत धरे है से काबू में नहीं रहे है देह। हाय, चुप रहू, काबू में नहीं रहैया। हाय, तैया भूतही बेटी हमरा बेटा के कपार में साटि देलहुँ। हाय, ताहि दुआरे कहै छै हिनका अपन बेटी के ठीक कराबो आ ठीक भऽ जेतै हिनकर बेटी तब हमरा ओतऽ भेटी। आ बेटी के छोड़ि दे, हम दोसर विवाह कऽ ली। हे भगवान। कथी ला बाजै छै तू? कथी ला बाजै छै? पता नहि। कथी ला बाजै छै? हाय, आ तऽ तोहर बाप बाजिते हो तऽ तोरा बजना जरूरी छौ रे? तू दोसर बियाह केना कऽ लेबही रे? तऽ एकरा हम नहि रखबै तऽ दोसरे कऽ लेबै। पाहुन यौ, केहन ये बात कहि करम रहलियै केला हन? तऽ वही रे, ना, वही रे, कहू बियाह तऽ नहि होइ छलै। एहनो कहीं बात भेलै हन? आँय, अगर आदमी के किछु होइ छै तऽ एते जल्दी थोड़े ने रिश्ता तोड़ि लै छै? आँय। अरे रिश्ता तोड़े के बात नहीं है, हम सब एहि दुआरे लऽ के लेहुन ताकि कोनो बढ़िया ओझा गुनी से देखा दियौ आ ताकि एकर शरीर से भूत निकलि जेतै आ तकर बाद ठीक होतै तऽ हम सब लऽ जेबै। ठीक छै माँ, हम बजेने आबै छियनि। जाओ जाओ, जल्दी बजा के लाओ। देखियौ समधिनी, हमर कहै के तात्पर्य ई छल कि हमरा दूगो ने चारि गो बेटा यऽ, एगो एकलौता बेटा यऽ, एकरा बियाह शादी केलहुँ किया कि पुतहु यऽ तऽ घरमे दुनू बापूत के कऽ धऽ के देत खाइ लए, सेवा पानी करत, करत कि नहि? आँय? आ तब जे एकरा भूत प्रेत धरतै, आँय, आ मिर्गी जकाँ करतै तऽ हमरा सबके नीक लगतै? अहीं कहियौ। नहीं, केना नीक लगतै? नहीं। सुपैतो अन्न नहि घोटाइत रहैया, सुपैतो अन्न। अच्छा, हमर पुतहु गेलखिन हन बाबाजी के बजा लाबे, ओ बढ़िआँ ओझा छथिन। हम एकरा से झाड़ फूक करा कऽ चिक्कन कऽ कऽ आ अहाँके हम हियाँ पर भेज देब। आउ चलू, कनि नीक से जे छै हमरा ननैद के देख लेथिन। एना की छै कि हमर ननैद ए ए लाई। हाँ। लेलियै कनिया बजा कऽ। बहुत बाबा। बाबा है। हाय, हरासन के छौ, एकरा पोखरी में उठा के फेंक, फेंक उठा के पोखरी में। जा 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 जा, अरे ई हमर बेटा या, ई एकरे पर तऽ सबटा दार मदार छै। ई छथिन। अरे एकरे कारणी भेलै ई, ओ ई कारण भेलो, एकरे कारणी भेलै। हाँ। ई है ई। हाँ। ओ कनि देखियौ। कथी लए टोका सबके मुँह लग लागल रहै छै? साइड में रह ना, की बाजै? हे, बीच में बैठ। बीच में बैसै। बैठ बीच में। खेल खेलाबै छहिन खेल। अरे हमहूँ बहुते खेल खेलाबै छियै भूत सबके। बुझ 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 है, पूर्व बुझ, पश्चिम बुझ, उत्तर बुझ, दक्षिण बुझ, ऊपर बुझ, नीचे बुझ, है दाएं बुझ, बाएं बुझ, है जल बुझ, बगल अग्नि बुझ, है वायु बुझ, है बुझ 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 हुट हुट है पकड़ चारू में से एगो के। हैं हाँ है पूज पूज है ऊपर आकाश पूज है है चारों दिशाओं को पूज है पूज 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 बाबा है पकड़। हैं असंभव। चल एक बेर और हम ट्राई करै छियौ। है पूज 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 जते छै है देवी देवता है मनुष्य देवा हमर जते छै सब यहाँ पर आ, सबके पूज है है आगे पूज, दाएं पूज, है घर के आंगन पूज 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 है घर के दुहार पूज है घर के गोसाई पूज सब पूज है ले पकड़ फिर से है। बाबा पागल छी अहाँ सब। की भेलै? है, हमरा किया अहाँ परेशान केलियै हुए? बाबा की भेल? एहन कोन बात छै से खोल के बता दिअ ताकि देख लियौ हमर अरे ननद के कितना घर बढ़िया चक्का चंगा भला है ई तो कते नीक है, कहाँ कुछो छै? कहाँ कुछो छै? हाँ। है ई की बात बाजि रहल छै बाबा? है हमरा ओतऽ भूत खेलाइ छलै, पुछियौ हमरा सब पर। हाँ यो बाबा एकदम सही कहै छी, हमरो तेहन मुक्का मारलक कि माथा पर के पाग एकदम हटा देलक। हयो सरकार, केहन के सटखेलरी भूत के तऽ हम नचा नचनी में नाच नचा दै छियै हम। हमरा से आइ तक कोई नहीं बचले हन आ ई भूत खेला छै। अरे कुछो नहीं, सब ढोंग है। अगर एहन बात रहते ना तो 4 बार पूजलियै हन, 3 बार फट फट बोले लगतै। अगर एहन कोनो चीज होते ना तो जंतर देलहुँ हन, इनका आंचरा में बांधि देबै। यो बाबा हम तऽ इएह चाहै छी कि हमर ननद के जे छै उजरे घर से बसि जाय। जा कल्याण हुआ, कुछ नहीं, सब खेल खेलाबे, प्रणाम सब बाबा। ढोंग है, सब ढोंग है। हट। जय महादेव, जय महादेव। चलै छी हम सब। ठीक ठीक है, परेशान कर जाउ अहाँ तऽ बुझि गेलियै नहि ठीक। हेलो चुनालाल बाबू, अब अपना सब एतऽ की करबै? अरे ई अपना सब की करबै एतऽ? एतऽ थोड़बे बैठे लए एलियै। अरे एकरा एतै छोड़ि दै छियै, जब तक ठीक नहि हेतै तब तक हम नहि लऽ जेबै। ठीक भऽ जेतै तऽ ई हमरा फोन करथुन आ हमरा फोन करतै तऽ हम अपन एतऽ से विदागरी कर के लऽ जेबै, बुझलहुँ? अच्छा, तबे तक चलै छी हम। ठीक छै बाबा। समधी, समधी। आँय? खाना उना खा लेथुन तऽ जेथिन। है कथी खाना खा? ना तऽ हम पाठ हम बेल अथी। अरे यकै नाम अहाँके ओतऽ पानिओ तक नहि पियब, खालू, बुझलहुँ कि खालू। नहि? भूखल जब भूखल तक छी। अहाँके बेटी ठीक नहि भऽ जायत तब तक हम नहि एतऽ से लऽ जायब अहाँ बेटी। नाश्तो कऽ लू ना। ठीक नाश्तो भऽ कऽ जायत, जाउ। समझे नहि? सुनि लिअ, ठीक भऽ जायत अहाँके बेटी, हमरा फोन करब, हम दुनू बापूत अबै आ विदागरी कऽ के लऽ हाँ, जायब। ठीक है, हम फोन बुझलहुँ? करब, फोन। हमरा के काम धंधा है ओतऽ पर। चलू, चलू। ओतऽ माल जाल यऽ सबके बिलटि जायत हमरा। आइ, पहिले अहाँ बैसू बैसू। आब बताउ अहाँ कहै छियै भूत धरैया, अहाँके ससुर अहाँके पति कहै छथिन कि भूत धरै छै आ बाबाके बजा के लेलियै तऽ कहलकै कि एहन कोनो सन बात नहि छै। बाबो कहलकै नहि आँय? भूत। तऽ बताउ ई कथी ई खेल खेला रहलियै हन अहाँ? गे गे तू नाक कान कटबै छै हमरा? ससुराल गो 20 गो शिकायत अबै हौ तऽ तोरा नीक लगै हौ? जे माय हम कुछो नहि करै छौ तऽ सब झूठ बोलै छौ। है झूठ बोलै छै ओ सब जे एलै हन अहाँके लऽ कऽ से झूठ बोलै छै? एतऽ तक कि मौसा जी करबेन छथिन से एलखिन, हुनका से बेज्जत करबेलियै हन तऽ ओ झूठ बोलै छै? आँय, एते दिन कहलियै अहाँके किछो भौजी नहि होइ छै। हम बोलै छी तऽ अहाँके सच नहि लगैया, ओ सब बोले तऽ अहाँके सच लगैया। हम कुछो नहि करै छी ससुरा में। अच्छा कोनो बात नहीं कनिया, एक बेर 2 बेर 3 बेर झड़ा देबै ना तऽ अपने ठीक हो जेथिन। ठीक छै। बुझलियै? हाँ, ओइसन के बात नहीं है, साँझ में झड़ा देबै ना 2-4 बेर तऽ अपने ठीक हो अच्छा जेतै। कोई बात नहीं छै, 1-2 साँझ झड़बा देबै ना तऽ अपने दाइ जे छै हाँ, ठीक। तहूँ ठीक दाइ, छै। माय हाँ। हम कनका गाँव घूम के आइयो। देखी अखन से ना अयलै हन, खो पी आराम कर। नहीं, हम चलू जाइ ने, छी गाँव। कतिये ने तऽ जायब कतौ। भौजी हम आबै छी गाँव घूम के तब खाना खेबै। नहीं हम जाइ छियौ। देखी जे बेकहल बुझ लेथिन ई समझाथिन। आँय, कहै छै एहन दिन एहन राति छै आ तहन जे छै गाँव घूमे लए गेलै, ई सब बात नीक नहि होइ छै, बुझल? ए धनबा पापा। हाँ रे ढोरबा, कते दिन के बाद आइ हम तोरा से मिललियौ हन, कते दिन के बाद आइ। केहन भऽ गेला तू गे? हमरा छोड़ि के दोसर से विवाह कऽ लेलक आइ। तू हमर मजबूरी बुझै छी? हमर माय बाप, हमर माय, हमर भाभी जबरदस्ती हमरा बियाह करा देलकै, समझली? एहि के चलते हम मजबूर होकर शादी केलिए। तऽ हमरा बारे में तू कहती ना कि हम ढोरबा से प्यार करै छियै आइ। बाप रे, हम लाखों बार कहलिए अपना भाभी के अपना माय के कि हम ओकरा बगैर नहीं जीबै, हमरा ढोबरबा बगैर हमरा 5 मिनट नहीं रहल जतौ, हम नहीं जेबो अपना सासुर, हम ओहि घरवाला से शादी नहीं करबो। देख पप्पा, हमरा तोरा बिना नहीं मन लगै है का, बुझला? याद नहि आबै छलै तऽ हम भूत के नाटक केना केलियै आँय भूत के नाटक केलियै के के चलते कि हमर ससुर हमर घर ला हमरा नैहरा लेके अतै आ नैहरा लेके अतै ना तऽ हम तोरा से मिल पेबो। आइ कते खुशी मिल रहल हन हमरा, कते बाप रे, खुशी। आइ हम कते खुश छियै से तू मत पूछी। बाप रे, हुआँ तऽ हमर दम घुटै छल, मन नहि लागै छल हमरा हुआँ एको रत्ती तोरा बगैर। सच्चो कहै छियौ, आ मन करै छलै कि कखन तोरा से मिलो, आ मन तऽ हमरा पागल जैसन करै छलै। के बाप जते रे। तोरा खुशी भेट रहल ओते हमरो खुशी भेट रहल हन। हाँ, सासुर से तू एला पोपो, दिल में बजैया तार, कांच कुमार छौरा छी हमरो उतारै पार, कांच कुमार छौरा छी हमरो उतारै पार। तोरे पार उतारे ला तऽ एलियौ रौ। हाँ पपो, हमरा हमरो बहुत दिन से इंतजार छलै तोरा जे पपो हमरा आके भेंट करतै, तब देखी तोरा ना फोन कथी केने कहै रहियौ। छियौ। तू हमरा छोड़ के कहियो नहीं जइहा का। नहीं, आप कहियो नहीं जेबो तोरा छोड़। मरबा, ई की देखै छियै? हम चाहै ई छी मौगी के कि तू हमरा से ठरसगाई कऽ ले, बुझली, आ इधर से इधर भाग चल। हाँ, तऽ हम तऽ कहै छियौ तोरा, हमरा काल्हि ले जेबही तऽ हमरा आइ ले चल, आइ ले चल। अगर दुनू आदमी एक जगह रहबै तऽ बड़ नीक। आइरो तोरी के, ई तऽ झूनालाल भैया के घरवाली है। तोरी बहिन, इधर तऽ रासलीला कर रहल है मर्दाबा के साथ। बुझा तऽ केहन मौगी है फरोट, घरवाला के छोड़ के दोसरा मर्दाबा के साथे हाँ हाँ ही करे है। स्वाति बेरी बेरी नैहर भागे आ भाग के चलि आबे है। जाइ छियै झूनालाल भैया काका के कहबै, जाइ छियै। पप्पा। हाँ रे। तऽ की विचार है, चलबही तू हमरा संगे? हाँ, हम तोरा संगे चलबो। तोरी बहिन, हम तोरा लऽ जेबो। बुझल, दुनू बापूत मिल के भानसा भात बनेलहुँ आ तब जाके हैया हमर बेटा बर्तन माजि रहल यऽ, आ हमर पुतहुआ जे यऽ 3 महीना से नैहरा में बैसल यऽ, ओकरा एको रत्ती चैके नहि है। आँय, एको बेर फोनो तैयार केलक से हाँ हम ठीक भऽ गेलै, आबो तऽ हमरा बिदागरी कऽ के लऽ जाउ। आँय। अरे केना फोन करता हो कक्का? के ओतऽ छै रे? तऽ छौड़ा के साथ गुलछर्रा उड़ा रहल है। गुलछर्रा तोरा उड़ा फोन रहल है। करता? आँय? अरे की बात दुनू बाजि बाप रहल बेटा छै तू? आइ हम सही बात बाजै छियै। देखलिया तोहर पुतोह के एगो ढोरबा नाम के मर्दावा के साथे मिले गुलछर्रा उड़ा रहल है खेत में। देखलिए छल, रास्ता से गुजरे छलिए ना, तऽ दुनू गोरा के देखलिए गला में गला मिला। अरे तोरी बहिनी, ई की बात कहि रहल छै रे भाई? आँय आँय, आ तो हमरा कहलक कि भूत धरैया प्रेत धरैया, तै सोच के हम ओकरा नैहरा दऽ एलियै जे ओतऽ तांत्रिक से देखेतै, ओझा वैद्य से देखेतै, ठीक करेतै। आँय, आ ओतऽ जाके ओ छाड़ा मनसा से मिलैया। हाँ। ओकरा छोड़बै नहि हम, अखन के अखन ओकरा नैहरा जाइ छियै आ तकर बाद ओकरा हम बतबै छियै। ठीक है काका। आ हम अकेले जेबै। आँय, आ तऽ मंगला जे हमरा बेटा के फंसेलक हन ओकरा संगे लऽ जेबै। आ एगो बात कहियन? कहू ना। कहलियन, दाई के कते दिन एला भऽ गेलै आ ओतऽ पाहुन जे छथिन अकेले हाथ पैर झरकबैत हेथिन आ खेनाइ बना कऽ खाइत हेतै। कहै छै बेटी जते सासुरमे रहै ओते नीक। आँय, आ एतबा नहि, जहिया से जे दाई एलन हन भूत बकाल कहाँ कहियो धेलकन हन? आँय, एहन सन तऽ कहियो किछु नहि भेलैए। तऽ हम तऽ कहै छियनि जे ओकरा पुछथिन आ अगर जाय लए चाहै छै तऽ जाय देथिन। हम माना थोड़बे करै छियै, जाइ छै पूछे, जेतै तऽ हम विदा कऽ देबै। हाँ, चल तऽ चल। प्यार हुआ प्यार हुआ अल्लाह मियाँ मुझे, प्यार हुआ प्यार हुआ अल्लाह मियाँ मुझे। हाँ, अहाँ एतऽ प्यार करू आ ओतऽ जे अहाँके घर वाला हाथ पैर झरका कऽ अकेले बना कऽ खाइत होतै। कहली, 3 महीना अहाँके एला एतऽ भऽ गेल, आँय, कनि एको बेर फोन कऽ कऽ अहाँ पूछै छियै बरके कि केना रहै है नहि रहै है? आँय, अहाँके घर जायके नहि मन करै है सासुर? नहीं, हमरा यहाँ बड़ा मन लगैया। हियाँ मन लगै है? हाँ। बुझथिन, कहै छै कि हियाँ बड़ मन लगै है। आइए पहिले बुझै छलै, कहै छलै कि भूत धरै है, आब तऽ अहाँके ओहो नहि कुछो होइ है। आँय ये भौजी, भूत अपना गांव चलि गेल होतै। बुझथिन, बेटी कहै छनि कि भूत अपना गाँव चलि गेल, मतलब भूत जे छै ने गाड़ी टेम्पू से जाइ छै गाँव आब। केसरी, आइ पाहुन के बोला कऽ तोरा विदा कऽ दै छियौ, चलि जइहे। नहीं माय, हम ओतऽ नहीं जेबो, ओतऽ हमरा मन नहीं लगे, हमरा ओतै रहे के मन करैया। हाँ, ओतऽ केना मन लगतै? ओतऽ तऽ पिंजरा में बंद रहै छलै ना, आ नैहरा में रहतै तऽ आजादी मिलल रहतै यारबा भतरवा से मिले के लेल। हाँ, ताहि दुआरे ये तऽ रहै लए चाहैया। ई कथी बाजि रहलखिन हन बाबूजी? बाबूजी, ई केहन बात बाजै छथिन? यानी कि बार बार आके हमरा सबके बेइज्जत करै छथिन सब गोरा मिल। हाय, हम बेइज्जत करै छी? हम बेइज्जत करै छी? हाय, अहाँके ननद के नैहरा में यारबा भतरवा ये, ताहि दुआरे ये तऽ रहै लए बड़ मन लागै है एकरा। है समझ, उल्टा पुल्टा बात मत बजू, नहीं तो राख लगा के जी घीच ले। हाय, हमरा की जी घिचक, हमरा की जी घिचक। हाय, हम झूठ बाजै छी? हाय, अगर हमर बात झूठ लागैया तऽ एहि छोड़ा से हम पूछा दै। हाय, जो आय बताई, बताई की सब देखली तू, बताई। कहली कि जब रास्ता से हम गुजर रहल छलियै ने तऽ एकरा आ ढोरबा छौड़ा नहीं है, ओकरा दुनू के देखली सर गला में गला मिलेत एक साथ। ढोरबा सो देखलखिन? इएह लए कहै छलियै, पिछला बात जे हमसब झाँपि कऽ कऽ देलियै, वएह बात के फेर से बेटी जे छनि तें ने नैहरा मे बैठल छनि, भूत के बहाना कऽ कऽ पूछै छियै। ये पुतहु नहि छी एतऽ के, से घोघ तनने छी, ई सब की सुनि रहलियै? हाँ तऽ ढोरबे से नहीं मिले, आर ककरो से नहीं ना। ये अहाँके कनियो शरम है? हमर सबके इज्जत नहि है? आँय, जे इज्जत लीलाम करे पर लागल छी। एक बेर जे इज्जत अथी करबा कऽ हम झाँपि करबा देली, हम आ फेर से कहली चाहै ना भौजी कि हमरा ओकरा बगैर नहीं मन लगैया, हम दोसर शादी नहीं करबै, तऽ अहाँ सब करेली तऽ अहाँ सब ने समझू, हम ओकरा बगैर नहीं रह सकलियै ये। छी। सुनि लेथिन बेटी। नहीं है, कथी अहाँ फुसुर भैया ओतऽ करै छी? आँय, जे बजबा के या फरन पर बाजू। आँय, ई अगुआ हमरा बेटा के फसेला। हाँ हाँ, ई हमरे अगुआ बेर बेर फसेला। घर में खोचर ना दिया, हमरे बेर बेर घर में खोचर ना दिया। केना एता ना त दिया? फॉल्ट ई छौरी में है कन हैं, आ हमरा बेर बेर बेइज्जती करै छी। दूटा कन्हा कन्ही के बियाह केली, ओकरा जौआ बेटा जन्म भेलै। एकटा नेंगरा के बियाह केली, उहो बेटे के जन्म देलकै हैं, आ अहाँ के बेटा से पोता नहीं भऽ रहल है, एहिमे हमर कोन दोष है? है, कुछो दोष आता केना अगुआ के नहीं? घर में पेना केला, अगुआ के घर केना में नहि टपुआ करियै अगुआ के घर में पेना? बाबू आय, हमरे कनिया दोसर मर्दबा से मिलै छै। मारबै सरवाने तऽ एते देर सुतल छली कतौ? की सुतल छली? हाय, तखन तऽ उएह मैटर पर नहि बात भऽ रहल रे। हाय, सबटा तोरे ढिलाई हो सब बात तोरे। कथी हमरा ढिला छै? खेनाइ दैते छी, आर चीज दैते छी। रे, खेनाइ से होइ है? खेनाइ से? हाय, ओकरा पर कड़ा शासन करही, हाय, तब ना तोरा काबू में रहतो तोर बौरा। एक शासन करबे समझ जाय, एकदम लड़हा देबै हम ओकरा। लड़ा लड़ा देतै। बुझी बुझी। मारबै सुआइत भाई, सुआइत सुआइत में बहुत तोरा गुदा है। की बात है, की बात? किया तू छोड़ा से मिलै छी? आ बियाह शादी जकरा साथे भेलो तकरा साथे न तू रहबही? सएह हाँ? बुझथिन ने मौसा जी। हम ढोरबा से बहुते प्यार करै छियै, एहिके लिए हमरा ढोरबा बगैर नहीं रहल जाइ छलै, ओहि लए हम नाटक केलियै भूत धरे के। बुझियो बुझियो, तऽ कैला तू हमर नाक कान कटाबै छी, अगुआ के बीच में तू अथी करै छी हैं? हम कहने रहियै भौजी के माय के, हमरा दोसर जगह शादी करबी तऽ हम नहीं रहबौ, हमरा ढोरबा बगैर कतौ नहीं मन लगे, हम जब रहबै तऽ ढोरबा के जर रहबै, चुप कतौ रहू। ककरो जरे। बाप रे बाप, हमरा नाक कान कटा देलक, इज्जत प्रतिष्ठा सबटा मिट्टी में मिला देलक। हौ दैबा, हौ दैबा। ओ बाबू, ओ है, बाबू, की भेलौ रे? ई ढोरबा के लगतै? ओए, तोरा रिश्ता जोड़े के हो ओकरा से? आँय, जे पूछे छी ढोरबा के लगतै, तोरा रिश्ता जोड़े के रे? तऽ बुझबै ने। रे, तोरा बहू के लोभर हौ। अरे तोरी भाय, हमर बहू भाई के लोभा राखै छै? रे, तऽ तखन से कोन गप भऽ रहल है? उएह गप नहि भऽ रहल रे। बाप रे बाप। साला तोर बहू लोभर नहि राखौ तऽ की राखौ? एक दिन एनाहिते हेतौ, कवर लगा के चलि जेतौ तू। देखू, अहाँ सबके सामने हाथ जोड़ै छी, आँय, हमर इज्जत प्रतिष्ठा नहि बर्बाद करबाउ। केना केना कऽ के अहाँके बेटी के बियाह करबेलहुँ, आ तब जाके जे है ई काज करे है। समझाउ बेटी के, समझाउ अहाँ सब। मौसा जी, हम समझाबै छी। समझाबै ये, छी, समझाबै छियै जे केहन केहन हो गेला। अहाँ जे केली से केली बियाह से पहिले, आँय? आ जब बुझै छै कि अहाँके आब हमसब घर बसा देली, तऽ ओ की ढोरबाके पीछे अहाँ अथी भेल छी? आइए बेटी जाइत कहै छै कि दू दू गो दुनू कुलके मान रखै छै, एगो सासुरके आ एगो नैहरके। अगर जरा सा भी कर खर खरखराइ छै तऽ सासुरके भी इज्जत मान मर्यादा मिट्टीमे मिल जाइ छै आओर नैहरके भी मिल जाइ छै। ताहि चलते कहै छी, हमरा सबके कथी लए नाक कटबाबै छी? नीक बुद्धि रख, नीक बुद्धि विचार, ससुरार बस बसबा रसबा तब ने हुआँ। ठीके कहैया। ताहि चलते अभी डोलची लाउ आ पाहुन साथे जाउ, आ जे जे अहाँके ससुर कहत, जे जे पाहुन कहत, ओ सब करब। आब ने कोनो खेल खेलाय पाहुन। हमर हमर ओहो लोभर राखै छियै? बाबू तऽ कहैये। अहाँके बाबुए लभर रखैया। बाबू, की भेलै रे? तू लोभर राखै छ? मारबै भोरे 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 गुड़की तू मारि लेला हन, गुड़की मारि ले के कहलको ई बात? हमर कनिया बाजै छै। मैं तोहर कनिया तऽ अपने साथ खेले रही हो। ई झूठे के हमरा मारि बैसै छ। तऽ झूठे के मार लियो? तू एहन बात क्या बाजबे रे हमरा? तऽ हमर कनिया ने बजलै तऽ हम बजलियै। चुप चुप, कहाँ के नहि तऽ की कहलक अहाँके बेटी? आब रहत ना। अरे हाँ बाबूजी, आब नहीं कोई एहन काम करतन जैसे हिनका सबके शर्मिंदा हेतन। आब जे छै अपन घर द्वार बसथिन हमर दाय, आब बुझि गेलै सब, आ जे भी गलती भेलन से क्षमा कऽ देथिन हमरा सबसे। आ से बात नहीं छै। नीक से रह, अपन घर नीक द्वार से चिन्हू, रहिया, बुझलियै? ढंग से रहिया, कोई ककरो तरह के बोली एहन विचार शिकायत आब से नहीं दे। ससुर के बोली विचार आर कहिया ठीक, हम बैग लेके आबै छियै। जा है जे बात है अभी झाड़ बाजार के पूछ लिया, बाद में फिर हमरा नहीं बोले बेर बेर जे कह देलहुँ हम। मंगला बाबू, ए, गलती भऽ गेलै, हमरा से गलती भऽ गेलै, ताहि दुआरे अहाँके हम एते परेशान कऽ देलहुँ, लेकिन आब परेशान एहन केलहुँ। गलती नहि हेतै। कुछो है तऽ अगुआ के गान में टकुआ घोपत। आब आब नहि एहन हेतै। चलू चलू, बैग लेलहुँ? हाँ ले लिए। ठीक है मौसा, गोर लगै छियै। नीचे रह। जा, ठीक है, नीक माय से जाइ रह। ओ, नीक से रहिया, लाउ। बढ़िया से रहिया। आब एहन गलती नहि करे के है। नीक से नहि, नहि राखबै, करबै। बुझलियै? हम तऽ राखिते छियै। आ दाइ के कनि बाजारो हाट घुमा देल करबै जे मोन बहल जेतै। अहाँ नहि लऽ जाइ समधिनी, छियै। समधिनी। हाँ। चलै छी, नमस्कार। जाउ। चल चल। बढ़िया से आब रहत, रखबै बढ़िया से। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, केहन लागल कहानी अपने सब कमेंट के माध्यम से जरूर बतायब। दर्शक बंधु, देख लेलिए कते सारा नौटंकी भेलै, कते सारा ड्रामा भेलै। हमरा पता यऽ कि विवाह से पहिले हरेक आदमी के जीवन में बहुत सारा कहानी रहै छै, बहुत सारा बात रहै छै, बहुत सारा लव स्टोरी रहै छै, लेकिन विवाह भेला के बाद हर लव स्टोरी के चैप्टर बंद भऽ जेबाक चाही, कियाकि वैवाहिक जीवन के बाद अहाँ फेर से पुराना वएह लव स्टोरी के शुरू करबै तऽ परिवार के बीच में दरार आबि सकैया, परिवार अहाँके परिवार में झंझट भऽ सकैया, परिवार में लड़ाई झगड़ा भऽ सकैया। ताहि दुआरे अहाँ सबके इएह कहब, पारिवारिक जे भी लोग छी, कि एहि तरहके बात अहाँ सबके गाँव समाजमे नहि हेबाक चाही। ओनाहितो भी बेटी दू दू गो कुलके उजागर करै छै। अगर बेटी किछु भी गलत करै छै तऽ नैहर आओर सासु दुनू जगह बदनाम होइ छै, दुनू जगह इज्जत मान मर्यादा प्रतिष्ठा सब घटै छै। ताहि दुआरे कखनो भी एहि तरहके गलत विचार नहि हेबाक चाही, गलत बात व्यवहार नहि हेबाक चाही पारिवारिक जिंदगीमे। दर्शक बंधु, इएह तरहके मोटिवेशनल कहानी देखबाक लेल हमर सबके YouTube channel A M film production के अपने सब सब्सक्राइब करू, ताकि हर दिन एक नया नया कहानी अहाँ सबके देखऽ के मिलत। फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा के अपने सब फॉलो करू, ताकि ओतौ भी हर दिन नया कहानी रिलीज होइ छै और अपने सब देख पायब। फिर मिलब नया कहानी लऽ के इएह के साथ। जय मिथिला, जय मैथिली।